माय गे कते महकै है। ए छोरी, हमरा से बियाह करे के हो, हमरे जगह बने पड़तो। आ यहाँ छली ओहि दिना कहने बोलू धीरे धीरे छोड़ देबी त कहाँ छोड़लिए। ए छोरी, कुछो धीरे धीरे नहीं छोड़बो, ये हम पी छी आ जिंदगी भर पीते रहबो। आ तोरा हम जब बियाह करे के हो ना, ले तू पी। हमरा बुते नहीं होती सब। त हमरा जी के जे नहीं बनबे ना त भूल जो, हमरा नहीं बियाह करबो। राजा मान जाओ ना, लाओ पी ली छी, लाओ। पीबी? हाँ। आब ना भेलै बात, नहीं पी त पी। हाँ। आप कहू ना कहिया बियाह करबै? देख, बियाह शादी वाला बात अभी तक नहीं कर। हमर माई ही से हमरा देखने चाहिए है, हरदम रही नचती हमरा पर, बुझले? उ तो हमर बड़की माई है, तेकरा बदौलत हम सब चीज खाए पी छी, ऐश मौज करै छी। तो हमारा घर में क्यों देखने चाहिए। अहाँके बड़की माई एते अहाँके माई है? अरे बा, जान से भी बेसी ज्यादा, बुझली ना? जते चीज हम करै छी, जते पैसा तैसा दही ना, हमर बड़किए माय आ बड़का बाप। गई दैया गैया ठीक, कोन छौरी जरे बतियाई है गे माय गे। गैया ठीक बेटा तऽ हमर भाव नहीं दैया, ई छौरी लट्टो बनल है। रुक, सुना ते कथी से बतियाई है। यौ प्लीज हमरा से शादी कर लियो ना। रुक ना, करबो ना। हाँ नहीं, शादी करबे तऽ मर जाए। मरऽ नहीं पड़तै। नहीं देखी छी हमरा घर में हमर माय काल बनी घर में बैसल है। एकटा हमर बाप सार गेल विदेश से, हमरा कभी 5 रुपया नहीं पठबी। उ तो हमर बड़की माय है, तकरा बदौलत हम चलि रहल छी। तब कहिया करबी शादी? तब करबी नहीं, तू टेंशन नहीं ले, तोरा हम अपने बनबो, सार दोसर के कहियो नहीं बना देबो। खाली सही टाइम के वेट कर। ले जान कि तू अब पी, हम चल लिए, बाय बाय। अरे बाप रे, हमरा जुड़े शादी करते, हम बस ओकरा अपना घर वाला बनबऽ चाहै छी। की बात? गे माय गे, के छी अहाँ? गले पकड़ै छी हमरा ये ना। वो जे गेलो वा साँय तकरे हम बड़की माय। हाय माय छियै, बड़की माय, गोर लागै छी, गोर। खुसरा खुसरा खुसरा। की बड़ चाहै छियै ओकरा? देखियौ ना माय, हम ओकरा बड चाहै छियै। अहाँके बेटा तऽ हमरा भावे नहि दै है। भाव नहि, दाम के दाम, जे कहबै से करतै। कथी करऽ चाहै छी? बियाह करऽ चाहै छी? हँ, ए गोर लागै छी माय, गोर लागै छी। चिंता नहि करू, अहाँ बियाह करऽ चाहै छी तऽ तैयारे रहू, सीधा चट मंगनी पट बियाह माला फेर करबा दै हम छी। तैयार छी माय। लेकिन एगो शर्त है। कथी? तैयारी भेला से नहीं होता है, बियाह करऽ के लागी एगो शर्त है। कोनो शर्त कहू माय, हम मंजूर करै छी। मंजूर करै छी ने? बियाह जे करायब जे तऽ हमर कहल करब, हमरा अंडर में रहब। अहाँ जे कहू अही के अंडर में हमरा बे गोर लागि। हाँ, आ ई अहाँ छिबा के अपन माय जे कुछो कहते तऽ हमरा से शेयर करब, हमरा लग कान बात करब, होतै? कहियो बड़ चंडाल है। तऽ चंडाल है तऽ हमहूँ कंकाल छियै ने, ओकर बाउ छियै हम। आइए माय, ओकर माय जे कुछो कहती हमरा कह दिएला तऽ नहीं कह देबै? समय अनुसार से अहाँ हमरा पूछब, कनखी से काम चलायब तब करबै। ए हाँ हाँ। होतै? होतै। बाउ लगा क्रिया खाउ, कहियौ बाउ जे अहाँके अब कहल करब माय, बड़की माय, यदि दोसरके कहल करबै तऽ मुँहमे बज्जर गिर पड़े, कहियौ। दोसर के कहल करबै तऽ मुँह में बज्जर गिर पड़े। हाँ, ई अपना सासके कुछो बात करबै तऽ मुँहमे टाटी फूटि जाय, कहियौ। अपना सास के कहल करबै तऽ मुँह में टाटी। हाँ, भेलै ने? हाँ माय, इएह गोर लागै छी, गोर लागै छी, गोर लागै छी। आब अहाँ जाउ तैयारी भऽ कऽ। हाँ। आ माला फेर यहाँ काल्हि खुमा कऽ लेब, जाउ। कभी तऽ आबि माय? 2 बजे माय गे, चलि आयब के, गोर लागै छी, जाइ छी माय। खुश रहू, खुश रहू। जाइ छी। एकरे कहै जे करहा पर कोदाय आ सौंसे गाँव बौआय। गै लड़की तऽ कहै छलै रिश्तेदार पिसेदारमे, ई तऽ कते चिकन एकरे ट्रिक के हे, छड़ा 1 मिनटमे मानि जेतै। कैला हम अपन रिश्तेदारके ताकि कऽ ओकर जिंदगी बर्बाद करू? जिंदगी बर्बाद करऽके लागी तऽ ई छौरी भेटे गेली, आब बढ़िआँ भेल। एकर जिंदगी हम बर्बाद करबै आ ई छौरी ओहि धूमीके फूलोके जिंदगी बर्बाद करतै। आब अति मजा बेटा जाँची। कलकतिया वाली, कलकतिया वाली, रसीली। हाँ बाबू। मतार कतऽ गेलो गाय? कि जाने गेलो कतऽ गेलो, हमनी देखलियो है। ओहो मोगी कतऽ उड़ल रहे। हम अबै छी। आ कतऽ जाइ छी तू गे दुपहर में? अबै छी। सब दिन तो दुपहरे टाइम में खाइ छी, अबै छी अबै छी, आ कोनो जे गड़बड़ केलही ने तऽ सीधे मर्डर कर देबौ। बड़ तू बजै छ। केना हो जाने मन, कतऽ चलले? तोरा कथी, हम कतऽ जाइ छी तऽ? हमर देने तो हमर चप्पल लेबे हमर। हम ने पिटाइ छी, तोरा से प्रेम करै छी हम। एते थप्पड़ देबो ने तऽ सहे प्रेम निकालि देबो। ये भौजी देखू त ई सब केना करी छौरा के। अरे मुँह ना केला तू लड़की के छे ए भौजी नंबर सब मांगी है। भौजी बहुत दिन से एकरा पीछा करे छले, एकरा से बहुत प्रेम करे छी। दिमाग नहीं अहाँ के औकात में रहू कह दै छी। आ हे बेसी अन्नी ओन्नी नहीं करू त अपन बाऊ के हल्ला कर देब। केकरो हल्ला करू अहाँ हमरा हमर जा दबान छोड़ के एकरा से प्रेम करे छी हम, अहाँ से बीच में केला ओना अथी टेंशन दै छी हमरा। हे बाऊ हौ हौ बाऊ केकरो तू हल्ला कर हमरा फुटिया छोड़ छोड़िए ना बाऊ हौ। कथी रे ए ओकर हाथ पकड़ पकड़ हम ओकरा से प्रेम करे छियै। करही बाप रे हां प्रेम कर छियै हम बता नहीं ना हम साथ प्रेम कर के छियै रुक रे तार के दिमाग हो कि नहीं तोरा घर में बताए बहिन हो कि नहीं जो आप बताए बहिन से प्रेम करिए हमरा प्रेम करे पार कर भगला मुँह कत्तो के छे प्रेम कराए लेगा मारू काका कोर फुट्टा के। आ तोरा कहलियो मना के निकलेला घर से बाहर तू काहे निकली? हम ओने छली घूमऽ लागी। चल घरे। हां बेटी के ओकरा तिहार हम रखन दै छियै, घर में रखबै से नै, जर जबान के ओना रखने छियै। भाग ले रहा काका वना उदंड ने घुमा दिया परी जुआन जहान के। भाग ले रहा था। कथी भेल बाप? घर नजदीक आबि गेल बुझला। हाँ। आ हम जे पहिले नहि जेबो तऽ तोहर माता तोरा काटि देत। टेंशन तऽ हमरा वही बात ला होइया। सुन ना तो धीरे धीरे अबै हम दौड़ते धूपते हम टाप करैत करैत जाइ छी घर। हाँ। आ घरे तोरा माइके सम्हारि लेबो आ तब तो दिन परानी आइए याद है ना। हाँ। खुश रह खुश रह। या तो रोट दऽ कऽ जो हम खेते खेते दिन छी। है गे अब बड़का बाबू नहीं पता हो? बड़का बाबू के कुछो ने बुझल हो, हम समेट लेबै ने सबके। चल सबके सरप्राइज मिलतै आ देखिए हमर माई के हार्ट अटैक होतै सज जाए। चिंता नहीं कर हम छी तो तो ओहि बाटे जो हम दौड़ कऽ जाइ छी। देखलिए अहाँके प्यार सफल भऽ गेल, अहाँके दुल्हा मिल गेल। माय के माय कनिया ये कते रौद है कते गर्मी। हाँ ये दीदी बड गर्मी। हाँ बड गर्मी है मगर ये नहीं अहाँ के दियादनी जे हब अठीबा के त बिगाड़ के धऽ देबै ये। से बात नहीं है कनिया, हमर बड़की के नहीं है ना बेटा, ताहि दुआरे वो हमरे बेटा के अपन मान के प्यार करे आर कुछो नहीं वो हमरा। मगर यहाँ के जदी जे हब साफ बिगड़ गेल। बाप रे 12 बजे दिन के कतऽ चलि जाइ हियै? हाँ ये एक दिन में अपना सब देखली कतऽ नहीं जाइ छलै। हाँ हाँ वो तऽ नहीं करे मेरे छियै दिमाग नहीं अहाँ सबके कथी जाति के बारे में जे से है आय कते सुधुआ अहाँ के पता है? हाँ से तऽ बुझै छी बड़ सुधुआ हब। से नहीं बाजू बुझलियै, लड़की के बारे में कुछो नहीं कहू, बड़ सुधुआ है। यै ओना कैला बजै छी हम सब तऽ अहीं के नीक के लागी कहै छी कथी रे हमरा कथी नीक यै? आय अहाँ सबके बात नहीं मिले है तऽ कुछो से कुछो जोड़ के अहाँ चुगली करै छियै। जे देखै छियै से बजै छी। काल्हि के दिन में जब कुछो भऽ जाय तऽ यही सबके कहबै। जा दीदी एना कैला अहाँ दौड़ कऽ एलियै? नहीं नहीं और रौदा छलै ना तऽ कूद कूद कऽ दौड़ दौड़ कऽ अबै छी रौदा से बचऽ लागी। आय आय मौगी मेहर के ई चालि रहतै घोड़ा जी का जे दौग छी कहीं ठेस लागल तऽ मुँह कान तऽ फूटि जायत। चुप लबर सट की कहीं के अहाँ जकाँ थोड़बे उद छी जे ऊपरे ताकब। दूर दीदी नीके बात करे तऽ कैला खो जाइ छियै? नहीं हमर कह के मतलब ई बिख पटरी सबके कैला अंगना में टप देने छा। गई दैया गई दैया लुतिया लगवा रही दुनू रहे ही बैठल जखन। चुपो केना हम ही चुपो। दीदी भऽ गेलै ना माई के माई के डर लागै छै। अरे तू बियाह कर लेली रे? आय गई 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 दैया मोतार है ई आ ई केना गिरले और राखे की कहै छै उहे पालने पोसने है तऽ ओ अरा के नहीं गिरतै। नौटंकी वाली है। ए चुप आगे की पता आता कथी भी कहे से। रे बेटा रे बेटा रे बेटा रे बेटा रे बेटा आशा तोड़ देले रो बेटा। अब केना कची तो मार रो बेटा, या कन्हिया या मर जाबिए। सब ई कल के जे करे के से ककरो इज्जत नहीं कैली, तू अपने मने बियाह कर लेली। कहली एको बात है देखी तो कते मन में याद चला जे बेटा के सच बच के बियाह करबै ये। देखै छियै ये हमरा तो हमरा एकर बड़का बाबू देखते तो देखते देरी टन दबर मर जतै ये। मन खराब हो जाय, चुप। ये बात समात भा क कते दिन रहबै ये। या बाजै छी, देखै छियै तोरे कारण सब होइयौ कुत्ता कहाँ के के दिल तोड़ देली रे। टांगी ये काकी बड़ नेप ढारै छी, जन कैली तेहन पैली, जन करनी तेहन भरनी। देखै छी कथी सब बजै छी। कहि दैया गई दीदी मन खराब हो जाय। हमर पुतहुआ के डोली में बैठ के अबिते गे गे बाइक का कऽ लेलकै सारा धुआं।